और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। गई माय, एहि घर में लहास किया नहीं गिरे, हम मरलो के बाद नहीं छोड़बे धन संपत्ति। यो फ्रूटी अहाँ के ई संपत्ति से नहीं हाथ धोअ पड़त। जे सपना अहाँ सजबी छी ने उ कहियो नहीं पूरा होई। ये कोठिया अहाँ के के कहै अंगना में आबै ला? कथी चमचा बन के आयल छियै से कथी करे है न करे से देखे ले। यो फ्रूटी हम चमचा बन के नहीं आयल छियै, हम अहाँ से दोस्ती कर आयल छियै। यो अहाँ कहियो बिजली के छोड़ के हमर भ सकै छी से हम अहाँ से दोस्ती कर लू। सही बात बजली फ्रूटी आय अहाँ। हमरा तो बिजली चाहिए, बिजली सिवा कोई नहीं चाहिए, लेकिन अहाँ के संपत्ति चाहिए कि नहीं चाहिए? नहीं चाहिए चाहिए। हमरा धन संपत्ति तो चाहिए, लेकिन कोठिया तोरा बात पर हमरा विश्वास नहीं भ रहल हो। फ्रूटी एगो हम आशिक छियै, हम अपन प्यार के कसम खा के कहै छी कि हम अहाँ के संपत्ति दियाए, लेकिन अहाँ एगो वादा करू हमरा से कि हमरा प्यार के पावे के खातिर अहाँ मदद करबे हमर। कोठिया फ्रूटी जवान के पक्का आदमी है, जे कहे है ना से कर ले। अहाँ के बिजली चाहिए, हम ई चाहे छियै बम बम बिजली ला नहीं रहे, आई धन संपत्ति हमरा होय। आई धन संपत्ति के खातिर केकरो जान तक लिया पड़ते ना तो हम ल सकै छी। देखियो फ्रूटी अहाँ जे अपन बात पर से मुकरलिए ना तो हम उ साइलेंट किलर छियै जे अपन बापो के ने हम चिन्हलिए। देखियो कोठिया अहाँ अपन बात पर से मुकरलिए ना, हम उ नागिन छियै ने डसै छियै त पानि तक नहीं पिय दै छियै। त ठीक है, अपना दुनू कोई के दिल पक्का। ओके कोठिया एगो बात आरो, केकरो कानो कान खबर नहीं होय के चाही कि दुनू कोई के बीच में डील भेलेगा। ठीक है, लेकिन तोरे तोरे बम बम के हम एहन हालत करबै से हमरे मालूम। ठीक है जाओ अहाँ। चलू हम जाइ छी। ओके आपने फुआ आपने 100 दिन बिजली एहन नटुआ नाच नचेबो ने दुनू कोई के से तो तोकरे और के पता चलतो। 100 दिन फ्रूटी केना है घर से बेघर कर देने का हैं? ये दीदी है सुनता। हां बुआ कह न कत गेल छले हत दिन से नहीं देखै छलियौ। गे दीदी हॉस्पिटल में छली हम भरना, एहि दिन जे तोरा जने हम बात करैत रहियो अपना के मारने रही पछाड़ी से दीदी, तोरा त था होतो गए। यकरा जे हम अखन खुलता बात कह दियौ त ई 100 दिन हमरो फंसा देते, नहीं कहबै ना। गई दीदी कथी सोच लगली कह ना के हमरा मारलकै? रे बौआ हम नहीं देख लियौ तोरा जे कपार पर मारलक त गिर पड़लिही नहीं त रोड पर जाइत रहिए ओकरा त ओकरा हल्ला केलियै। हमरा जे कपार पर मारलकै से तो तू देखने हबी नहीं कि के रहै? हड़बड़ायल रही, हमरा डर भ गेल, हमरा मैदान लागल रह नहीं त हम दौड़ के चलि जाइत रहली आ उ आदमी उठा के तोरा हॉस्पिटल ल गेलौ। कि कोनो बात तू हमरा से छुपाबै छी गए? कैला छुपायब, तू हमर कोनो दुश्मन त छै नहीं, नहीं छुपै छियौ। देखी दीदी हम कुछो नहीं जानी छियै, जे खाली तू रही एगो हम रही और हम ककरो नहीं देखलिए बुझलिए। हम पुलिस कंप्लेन कर देने छियौ, भने पुलिस एतो पकड़ के शोध पूछ में ल जेतो, अपने सब कुछ बका लेतो नहीं कहबे त। आइ रहो तू कैला फटाक तुली पुलिस केस कर देलही, तोरा नाम कहितियौ नहीं हम त के है कह ना, अभी तो हम फिरता ल लेबे के बुझलिए। जाब तू केस कहिए देने छी त उ पुलिस पता लगैतै, हमरा नहीं हूँ मालूम। अच्छा ठीक है नहीं कहबे त नहीं कह, नहीं कोनो बात मालूम है नहीं त केना कहियौ। हे भगवान कते जीत पकड़ के बैसल छे, हम अहाँ के फुकना कीन के लाइब देब होता। फुकना दे, फुकना दे, फुकना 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 लेबो, फुकना लेबो, फुकना लेबो, फुकना फुकना दे हमरा कह दे छियौ। सुनु सुनु फुकना लेबे नै, हम हटिया जेबे ना त अहाँ के 4 गो फुकना कीन के लाइब देब। अभी अहाँ अस्थिर भ के बैसू ना। न न फुकना लेबो, फुकना लेबो, फुकना लेबो, फुकना लेबो, फुकना के बाबू बाबू के मार के मार के रुको के मार अब हम आगे कीन दे फुकना। हम अभी लेबो, अभी लेबो, अभी लेबो। भगवान बात नहीं पूछा का कोशिश करे। हे भगवान मारे देबो, मारे देबो न त हमरा फुकना दे। छड़ छड़ उहे लाठी छीन के नहीं कपार फोड़ तोरा धिया पुता जखा करी त बैठा से। टिटी पोपो टिटी पोपो आई हा काठी टिटी पोपो कर छ चुटू खा चलो भरी के मार चलो। बौआ है ना बौआ छे छोड़ दियो साफे बहेस गेलै भौजी का पागल के कन बांध के रखै छियै अपना मति गति में नहीं है कथी करबे बौआ तखनी से तो हमरा मारे तो मारे चमड़ी उधर लगे कर फूटा भौजी सही बात कहै छै रे पठिया एकरा पागल खाना छोड़िया एना एक दिन नहीं केकरो खून कर देतै ये बौआ आज अहाँ टाइम से नहीं पहुंचल रही थी ती कोरी में हमरा दू टुकड़ी माथा कह दे दिए। एगो बात कह दै छी अहाँके अहूँ जे अंगना घर में रहब ने तऽ एकरा से दूरी बना के रहब एकर कोनो गारंटी नहीं है ने भरोसा है। देखै छी भौजी केना शरमाइ है केना बुझाइ दुल्हीन है केना शरमाइ है आ देखो केना करी धिया पुता जखा ये एकरा से तो हमरा डरो लगैया। करे करे हैं भौजी का बांध दिया मैं फुकना ले चका धिया पुता छै सब फुकना ले जाय भौजी का बांध दियो ना उतरू तै पर से हां उतरू आई खुश खुश यो तोरा देबै बौआ उ लाउ त साड़ी तोरा बान्है छियै एतऽ माय गे ई सब फेकू ना बान्हू एकरा कहिया ठीक भऽ जेतै से ने जान परेशान कऽ के दऽ दे हमरा छुया दे ना भात खेबी सुइया सुइया लेबू भौजी खाली सुइया सुइया भैया घोषित रही कैला की जाने गेलियै लाउ भात खेबै भात हाँ भूख लागल या अच्छा ठीक है हम कल पर से थाली धोइ के आबै छी। ए भौजी हमहूँ नहीं रहब कोन ठेगानी पागल हमरो कपार फोड़ देत। सुनू ना एकर गोर हाथ बान्हल छै त अहाँके केना कुछो करते अहाँ एजा चुपचाप बैसू हम आबै छी थाली जल्दी आबि लेकिन होते। बिजली हमरा माफ कर देब हम बहुते बड़का कदम उठाबऽ जा रहल छी। बिजली सिर्फ अहाँ चाही अहाँ के लागी हम कुछ भी कर सकै छी। जतैया घर अंगना सब ओहने है ए फ्रूटी फ्रूटी हम बुआ एक बेर हल्ला करियौ त दौड़ कया कान में तेल धऽ के सुतल छलै अंगना घर के करतै तोहर बाप कि हमर बाप। आये फुआ अहाँ जे बजै छै अंगना घर के लागी टाइम हेतै तब ने काम करबै ओहि घर में तऽ अहूँ रहै छी अहूँ कऽ सकै छी काम ने। नहीं हम जहन के करबाउ ओहि घर के मालकिनी हम छी हम आ तू नौकर सब काम धंधा तू करबे तू। ए अखुन हमर हाथ तर है तऽ अहाँ हमरा पेरे छियै नै अते बात याद राख ले फ्रूटिया के कहियो दिन औते दिन कथी अतौ कि दिन चल गेलौ सीधा चक्की पिसबे चक्की इनर जितबा के जे कप्पा में मारने छी हां ओ हमरा आइ पूछै छलै नाम पूछै छलै आ नाम जे एक बेर कहि देबौ त दिन चलि जेतौ पिसैत रहिहे। ए त अहूँ पिसैत रहब अहूँ छलियै ने अहाँ बचि जेबै की आइ गे धोछियाही कपार पर तू मारली कि हम तू फसबे कि हम। हाँ तो कथी हम मारलिए ने लेकिन अहूँ तो खार छलिए अहूँ तो सपोर्ट करलिए मार कनिया तब ने मारलिए। नहीं हम नहीं मारने छियै आ नहीं तोरा हम कहलियो मार झूठ नहीं बोल आ पुलिस जे है नहीं सब पता लगा लेतै कि के मारलकै आ के नहीं। अच्छा ठीक है कोई बात नहीं कह के मन है ना तो कह देबे पुलिसे पकड़ते ने लेकिन अहू के नहीं हम छोड़ब। गे गे तू तो छे खुनिया आय तोरा खातिर हम कते दिन झूठ बाजब कते तोरा बचैबौ। गे दैया के दैया बिलाय के हम वैष्णव भ गेल छी कोन करम नहीं केने छी यहाँ आ कहै छी हम कुछो नहीं करने छी। कथी बदले कथी बदले धोचियाही जबान हौ नहीं सीधे घींच लेबौ त बुझ रखिए करम से भरल है आ हमरा सिखबै आबे बाहर चुपचाप अंगना बाहर छे ने पूरा सिखबैया दोछिया ही नहीं तब जते उड़े के हो नहीं तते चिड़िया जका उड़ एक दिन पाख नहीं काट देलियो तो हमरो नाम फ्रूटी नहीं। इंद्रजीत बौआ। हाँ भौजी कहली कते दिना से अहाँ के गाम में नहीं देखे छलिए कतऽ चलि गेल छलिए? ये भौजी हम हॉस्पिटल में छली भरना क्या दिन से। जा हॉस्पिटल में भरना रहिए कथी भ गेल छल अहाँ के से? ये भौजी ओहि दिन बम बम भैया हमरा भेटल रहे बुझलियै बता जहाँ का करे हमरा चिन्हबो नहीं करे हम मार्केट जाइत रहिए आ से अहाँ के जल्दीबाजी में कहे ला आबैत रहिए आ फुआ नहीं है अपन गाम वाली से भेट गेल हमरा, ओकरे जेना गप सप करैत रही, ओतबी में पछाड़ी से केने के आबि के हमरा मारि देलक, कपार फूटि गेल, थाहो नहि चललै। हम केना ने केना देखलियै, नींद खुजल तऽ हॉस्पिटल में। के मारलक अहाँके पछाड़ी से नहि देखलियै? फुआ से पूछऽ के चाही ने, फुआ नहि कहलक? ये भौजी हमरा की लागे है कि फुओ हमरा से कोनो बात छुपाबि रहल है, बुझलियै? ओकरा से पूछै छियै तऽ कोई हमरा नहि मालूम, आ जैसे कि जेना हम अहाँ बात करै छियै ने तेहने बात करै, ओतबी में घीच देलक केने के, हमरा था नहीं चलै। लेकिन नहीं कोनो बात भौजी, पुलिस कंप्लेन कऽ देने छियै, जे मारने होते हमरा से जरूर पता लागि जेतै के है के नहीं। ये बौआ हम तऽ कहलियै हमरे टा पछाड़ी झाड़ झाड़ के दुश्मन सब लागल है, लेकिन अहाँके के दुश्मन बनि गेल जे अहाँके साथ एना कऽ देलक? पता नहीं भौजी हमरा साथ के एना खेल खेल रहल है। हम तऽ ककरो कोनो धार बिगाड़ नहीं करै छी, जहाँ तक ककरो हेल्पे कर दै छी टोला पड़ोसा में, आ के हमरा साथ दुश्मनी शादी थाहे नहीं चल रहल है हमरा। केना बम बम भैया के पता लागल कोनो कि नहीं? ये बौआ अहाँके भैया घर तऽ एलै, लेकिन दुख के बात कथी कहू अहाँके, ओकर दिमागे नर्भसा गेलै, पागल भऽ गेलै। आय भौजी पागल भऽ गेलै? केना ठोकर ऊपर लागि गेलै कि दिमाग में चोट उट लागि गेलै? गा नहीं ये बौआ अहाँके सबटा बात तऽ थाहे है, घर से ओ लापता भऽ गेलै आ घर से बाहर गेलै, की भेलै ओकरा साथ नहीं भेलै ककरो था पता नहीं है। आये भौजी तऽ घर में बैठल छी अहाँ सब केना ओहि चीज के पता लगबऽ पड़े कि एकरा साथ की भेलै, कोन आदमी केलकै नहीं केलकै, कि बैठला से होता है? पता लगाबे के कोशिश केलिए लेकिन कुछो पता नहीं चली है। अरे बाबा कानून है नहीं आओ, पुलिस प्रशासन है नहीं आओ, अपना से पता लगेबे तऽ हेरायले रह जाब, तते बड़का दुनिया है से। तो कथी करिए बौआ, हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है, अहाँ कोनो सलाह दू ना हमरा। एना करू भौजी, अहाँ टेंशन एक रत्ती नहीं लिअ, काल्हि हमरा भेटू, हमरा घरे आओ, अहाँके हम बतायब जे रास्ता ओहि रास्ता पर चलू, के है अपराधी से तुरंत पता लागि जेतै। अच्छा ठीक है बौआ। अच्छा होते, हम जाउ तऽ अभी, बढ़िया से रह भौजी। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।